चढ़ल जुआनिया ई जागि गेलैया, चढ़ल जुआनिया ई जागि गेलैया, छौरी के चक्कर में बहु भागि गेलैया, छौरी के चक्कर में बहु भागि गेलैया। आइ बुझा, एगो छौरी से हमरा प्यार भऽ गेलै आँय, आ ओहिके चक्कर में बहुके जानकारी भऽ गेलै, से देख बहु हमरा छोड़ि कऽ भागि गेल। आँय, गेल छलहुँ थाना पर रिपोर्ट लिखबै लए, रिपोर्ट लिखबै लए गेलियै तऽ पुलिसके कहलियै से रिपोर्ट लिखिए, हमर बहु भागि गया है। तऽ हमरा कहलकै पुलिसवला कि आपको क्रेडिट खराब है। तऽ हम कहलियै से किया? हम कहबो केलियै से हम की छियै यौ, हम चोर छियै कि छिनार छियै? आँय, कहलकै आपका क्रेडिट खराब है, क्रेडिट खराब है। तऽ कहलकै मुखिया जी से फॉर्म पर साइन करेने आओ, आ उएह जा जा रहल छै साइन करबे। अरे भोरहाईपुर के मुखिया छी हम, हो हो, ढोरहाईपुर के मुखिया छी हम, आया हम मुखिया न जनता टूटबे करते, वो जनता टूटबे करते। अमर भात छोरी खाऊ बादाम, पलंगिया टूटबे करते। मार भात छोरी खाऊ बादाम, पलंगिया टूटबे करते। आओ आओ कुर्सी संभाल, आओ कुर्सी संभाल। अहाँ कहाँ जा रहल छी वैसे? ओना हम जे है ब्लॉक जा रहली हन, जरूरी मीटिंग है। ओहि मीटिंग में यहाँ के समिति साहब आबि रहल छथिन, प्रमुख साहब आबि रहल छथिन, एमओ साहब आबि रहल छथिन। अच्छा। हाँ। तऽ कते देर के बाद एबै? ए, भऽ सकै है तऽ साँझो पड़ि सकै है, आ नहि तऽ जे दुपहरियो में आबि जेबै, बुझलहुँ? ओते देर अकेले रहि कऽ हम की करबै? टीवी खोलि के यहाँ टीवी देखैत रहब, आ जनता कतनो गेट के ढक ढकेते अहाँके नीचा नहि उतरे के है। बुझियो ओते सज धज के रहै छी हम, हम सोचै छी कि हमहूँ जनता के बीच जा, जनता सब हमरा देखते तब ने कहते कि मुखिया जी के पत्नी कते सुंदर छथिन। आँय हाय। लेकिन अहाँ हमरा कहीं जाए ही नहीं दै छी। जनता किया कहते जे सुंदर है मुखिया जी के पत्नी? हम ना अहाँके कहब। आँय हमर पत्नी छियै, धर्म पत्नी, तऽ हम अहाँके तारीफ करब, दोसरा किया कहते तारीफ? लेकिन अहाँके साथ हमरो मन होइत रहे कि हम पंचायत में जाके घूमू। नहीं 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 नहीं, एहन कहना भूलो के नहीं कह सकै छी का। किया? अहाँ घर में रहू। अरे किया नहीं जाओ सबके सामने हम, की बात के डर? फूल जे है फुलमारिये में नीक लगै है, है ना? आ ओकरा रोड पर जाके धऽ देबै तऽ खराब भऽ जाय के, धूला गर्रा बहुत पड़े है ना ओहि पर, ताहि दुआरे अहाँ घर में रहू, है ना? चलै छी हम, चलै छी, लेट भऽ रहलै हँ। कतबो कुछो कह दे कोनो फर्क नहीं पड़े ना, तो खुद कहीं घुमावे हमरा ल जाए आ ना हमरा अकेले जाए दे। दिन रात खाली ऊपर रहू, टीवी देखू, टीवी देखू, जेना धिया पुता रहे हम भरि दिन भरि कार्टून देखैत रही। ला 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 ला। बंद कऽ लिअ अंदर से किल्ली, किल्ली बंद कऽ लिअ। या मुखिया जी। आ की बात है, की बात है? कहलहुँ कि कनि काज से ले यहाँ से के। अखनी हमरा फुर्सत नहीं है, हम ब्लॉक जा रहलियन हन, ब्लॉक। ब्लॉक? हाँ। आयो कनि साइने के जरूरी छलै, कनबेटा तऽ काजे छलै, कनि कऽ दैतियै तऽ ठीक कहि रहतै। देलियन तोरा, हाँ कहि देलियन ना कि हमरा फुर्सत नहीं है का। जा। हम ब्लॉक। 2-3 घंटा बाद या ब्लॉक से। ओ 2-3 घंटा बाद एबै? हाँ। हम तऽ कहै छी 2 जरूरी दिन मीटिंग नहियो में जा एबै तऽ रहली हन। चलतै। के बोला, के बोला रे? के बोला? ए, नहीं कुछो, नहीं कुछो। ए, जाउ ना, जाउ ना, जाउ अहाँ काज करू। अहाँ साँझो तक एबै तऽ बढ़िया बात रहतै, हमरा हाँ। 2 दिन के बादो काज जो हेतै अखनी तऽ जो। चलतै। ए, हाँ। रे गाड़ी साफ हुआ? हाँ मुखिया जी, ई बोल के ना बढ़िया से बीच छड़ा रहल छी। बोलियो, बोलियो। शर्मा यहाँ जो चक्का में चाय बोट लगा हुआ है उसको तुम साफ नहीं किया, अब वहाँ तुम जंग छोड़ा रहा रे। ये मुखिया जी जंग छोड़ा रहा है। बहुत जंग लग गया, बहुत जंग लग गया है। ये तुम्हारा जुआनी में जंग लग गया है, जुआनी में जंग। चौथा कहीं के देखिए, ना देखिए, कोनो देखिए, काम करना। कितना जंग है, नहीं छूट रहा है, उसी द्वारे मौज रहे, इसको बढ़िया से मौज का छोड़ा देंगे। हट, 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 सब, सब। तुमसे कुछ नहीं होता है, जाओ खेत में, खेत में जाओ, और सबटा धान में कह दो है तो भी उखाड़ देना, जा। धान उखाड़ देंगे? ओ रे धान नहीं उखाड़ना है, धान में के जो है तू भी उखाड़ देना है, और उखाड़ के सबको फेंक देना है। जाओ। ओ धान के उखाड़ के आ सबको फेंक देंगे? पगला देगा हमको, पगला देगा ये छोटा, पगला देगा ये। तुम जाओ, जाओ छोटा, जाओ। गेलै, गेलै मुखिया जी। अरे तोरी बहिनी बढ़िया भेलै, बढ़िया भेलै, मुखिया जी चलि गेलै। अब तो मुखिया जी के घर खाली हेतै, एकेटा हेतै तऽ ओकर कनिया, ओ नहि तो पूरा पंचायत में स्वर छै। सबसे टॉप क्लास के कनिया तऽ मुखिया जी के छै। तोरी भाई जाइ छियै मुखिया ने, कनि बैस के गप सराक्का करबै। अगर बात बनि जेतै तऽ साला के ओहि बहू के छोड़ि के एकरे से बियाह कऽ लेबै, बढ़िया रहतै। कोइ छी मुखिया जी यौ? के छी? खाना बनबै दे आ खोलू ना। अरे के छी, की काम यऽ? I am Chunalal. तऽ एतऽ खैनी नहि छै जे अहाँ खैनी खोजैली हँ? हम खैनी नहि खोजै लए एलहुँ, कनि की खोलियौ काज यऽ? ना अपने गेट। अरे की काज यऽ मुखिया जी? अपने नहि छथि। अरे जरूरी अहें से काज छलै, ताहि दुआरे एलियै। हमरा नहि तऽ की भऽ गेलै? अरे हमरा से कोन काज? बुझियौ बुझियौ, की बात बतैयै एकरा। आँय, आँय, अरे खोलबै तब ने बतेबै। आँय। ओते जिद करै छी अहाँ? अहाँ खोल। अच्छा बोलू, की काज? आ चढ़ल जुआनी ओकर जागि गेलैये, चढ़ल जुआनी ओकर जागि गेलैये, सम्पापड़ी वाला संगे बहु भागि गेलैये। हाँ, सोन पापड़ी वाला संगे अहाँ के बहु भागि गेल? हाँ, बैसू ने। अरे हम सबटा बात कहै छी। रोड पे बैठल लोग देखतै तऽ की कहतै? अरे हम लोक- जाइ छी। आ सुनू ना। की अरे बात? केनका केनका, बैसू ना। कनका कनका? कनी हमर दिल के बात सुन लिया ना यहाँ। अरे ई कनका कनका की होइ छै? कहू, इएह कहै वाला छलहुँ ना, केन केन केनका बात कहलहुँ मुखिया। की? अब तऽ हम जा रहल छी आत्महत्या करे ले। आत्महत्या? हाँ। आ से किया? अरे जकर बहुए उड़हरि जेतै दोसर मर्दाबा साथे, ओ मर्दाबा की करतै आइ कहू तऽ? अरे आत्महत्या करे के छले तऽ लोग चुपे चाप ना आत्महत्या करे कि शोर क क? नहि, हम चाहै छी मुखिया जी के सूचना ई दऽ दिए। सूचना? ताकि ककरो ऊपर इल्जाम नहि लगाबै, हम अपना मन से मरबै ना, ताहि दुआरे। आ मुखिया जी तऽ नहि छथुन, अहाँ छी तऽ अहेँके कहि दै छी। हम बौआ, नहि कानू, नहि कानू। केहन अहाँके बहु छलै ये, जते सुंदर से अहाँके छोड़ के चलि गेलै। धोछी के नीक नहि होत ओ सन पबड़ी वाला ओकरो छोड़ देतै। की कहू अपने के, अब अहे कहियो, हम सुंदर नहि लागै छियै? नहि नहि, अहाँ तऽ बड्ड नीक छियै। हमरा कहै छलै हमर बहू की अहाँ करिकबा बानर जकाँ लागै छी। नहि नहि, अहाँ तऽ कते अहाँ ठीक छी, सावला कलर। ओ कहै छलै कि सरला कुत्ता नहि होइए पिलियौहिया, ओहन अहाँके देह महकैया। कनि सुनि के देखियौ तऽ देह महकैया? नहि सुनबे। सेंट छिटने छियै, कोबरा सेंट। ओ। आ से कहै छलै मौगी धोछिया से अहाँके देह सब महकैया। ओहि सोनपापड़ी वाला के देह गमकै छलै, कहै छलै तें देखू। ओकरा साथे चलि गेलै। हम तऽ एतबे कहब कि अहाँ एखन जर जुआन छी, ओहि मौगीके चिंता नहि करू, अहूँ अपन दुनिया देखू। दुनिया देखिए? हाँ, आत्महत्या नहि करू। दुनिया तऽ हमरा पूरा अन्हार अन्हार देखा रहल यऽ। से किया? बहु बिन दुनिया अन्हार लागे मुखियनिए, बहु बिन दुनिया अन्हार लागे मुखियनिए। अब अहें कहियो मुखिया, हम एते खराब भऽ गेलियै जे हमरा बहुत छोड़ि कऽ चलि जेतै? नहि नहि, केहन बात करै छी अहाँ? अब अहें कहू, हमरा की दोबारा बहु नहि मिल सकैया? मिलतै, किया नहि मिलतै? केहन बात करै छी अहाँ? हमर जिंदगी ई जोड़ नहि भऽ सकैया? जरूर होतै, किया नहि होतै? लेकिन एगो बात। की? अहाँके पूरा पंचायत में अहाँके लोक सब थू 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 करैया। हाँ? हाँ। से किया? मन तऽ होइया हमरो चारि लैया जा अहाँके जा जा थूक जा दऽ। के के केहन बात करै छी? हमरा अहाँ किया चारि लैया थूक देबै या? नहि, आँय? बात एहन अहाँके हम दिलासा दै छी, अहाँके हम धैर्य धराबै छी और अहाँ हमरा चारि लैया थूक दै छी, ई कोन बात? बात एहन छलै कि देखियौ, अहाँ कते सुन्दर लागै छी देखैमे, आँय? से तऽ छियै हम सुन्दर, एकदम सबे कहै। बलंडर लागै छी, बलंडर ब्यूटीफुल लागै छी अहाँ। कोन फायदा? फिटिंग फिटिंग चिटिंग रहै छी अहाँ, आँय? कोन आ फायदा? अहाँके से केहन मिल गेल बुढ़बा भतार? वएह तऽ, कोन फायदा एते सुंदर भेला के बाद भी, एते ब्यूटी भेला, एते ब्यूटीफुल भेला के बाद भी एहि चारि दीवारी के अंदर हमेशा कैद रहै छी। कैद रहै छियै कखनो ने? बाहर नहि जा पाबै छी। घूमऽ के बहुते मन होया, लेकिन नहि जा सकै छी। की कहू रेस्टोरेंट पे मुखिया? जाके खाना खाय के बड़ मन बाप रे, करे है। जम्हार जम्हार जाइ छी पंचायत में घूमै लए, तेम्हर तेम्हर लोक सब अहें के चर्चा करैत रहे। लेकिन कहै किया? कि मुखियाइन केहन सुन्दर छथुन, आँय, आ ओकरा घर वाला केहन भेट गेलै मुखिया जी बुढ़बा, आँय, से सब कहैत रहैया। एहि दुआरे शादी कर लेले किया कि मुखिया छलै ना, नाम बड़का छलै, दूर तें जाओ। दुआरे। अरे यहाँ के तऽ सैह मिलबाक चाही एकदम आँ? पल्सर सन के, यानी कि हमरा सन के सैह मिलबाक चाही। अहाँ पल्सर? हाँ। अरे भले हम छोट खुटी के छियै, लेकिन यहाँ के शायद नहीं पता है, मिरचाइ छोटके रहै तऽ की भऽ गेलै, लेकिन ओकरा खाइ है लोक तऽ पूरा मुँह भकभका दै है। सएह हम छियै। हाँ, लोक कोनो सब चीजके देखतै तऽ आओर कमी थू नहि। थू करतै। लोक सबके परवाह नहि लिअ अहाँ, बुझलहुँ? कहलहुँ कि हम केहन लागै छी अहाँके? ओना तऽ बड़ नीक छी। बड़ नीक छियै ने? हम्म। देखा है पहली बार मुखियन के आंखों में प्यार, टन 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 टन। की बातो कहै बड़ छी, नीक जखन कर लै छी। जखन से अहाँके देखलहुँ तखन से बुझियौ अहाँ से हमरा प्यार भऽ गेल। अहाँके? हाँ। हमरा से? यस। अच्छा, की कहै छी, तऽ राजी छियै अहाँ? आँय, बियाह करब हमरा से? राजी भऽ जियै की? भऽ जाउ ने। बुढ़बा भतारके छोड़ू आ जुअनका यारके पकड़ू। तऽ अहाँ घुमेबै हमरा? ए, अहाँ जहाँ जहाँ कहबै तहाँ तहाँ घुमायब। सच्ची? थोड़बे अहाँके बुढ़बा भतरबा जकाँ ओ घरमे बन्द कऽ के राखब? ए, अहाँके खुले आजादीमे घुमायब अहाँके। हाँ। सिनेमा देखबै लए अहाँके हफ्तामे 4 बेर के लऽ जायब। 4 बेर? 4 बेर। अरे, तब तो हम तैयार छी। तैयार छियै? हाँ। तऽ चलू। हमरा सिनेमा देखे के बड़ा शौक है। हाँ। तऽ चलू ने तऽ। चलू ना, रेस्टोरेंट में खाना खा, रेस्टोरेंट में खाना खाए के बड़ा शौक। हाँ। हाँ। चलू ने तऽ, मटर पनीर आ चिकन चिली खियाब अहाँके। अच्छा। हाँ। चलू। चल चलू, चश्मा लगबैया। देखा है पहली बार मुखियन की आंखों में प्यार। रे चुनलाल रे, घोकतान घोकतान। रे चुआ, मुखिया जी छै? मुखिया जी? हाँ। मुखिया जी तऽ मरि गेलै। मरि गेलै? हाँ, मरि गेलै। राशन कार्ड के बनबेतै? अब बाप के जलुआ बनतै। आँय, जब मुखिया जी नहि छै तऽ कतऽसँ राशन कार्ड बनता तोहर? ताहि दुआरे अब चलि जा तू अपना घर पर। हेतऽ तू तऽ कतऽ ब्लॉक जाइ से छी? बना लिअ। तोरा घरवाली लऽ के तू कतऽ जाइ छी? तोरी बहिनी, केना चिन्ह गेलै ओकरा घरवाली के? आँय, आब की जवाब दिया? ओकर घरवाली, हाँ, ओकर घरवाली शोक से बेचारी बड कानलै, पट पट दाँती लागै। हम ही तऽ पानि लऽ के छोड़ेलियै हन दाँती के। तूहे छोड़ली? हाँ, जाइ छियै श्राद्ध, मुखिया जी के नहि हेतै? हाँ। उएह जाइ छियै श्राद्ध कराबै लए काशी। हाँ। ओ, से बात छै। हमरा कहलकै कनि बौआ चलू साथे, ताहि दुआरे हम जाइ छियै। चलिए चलिए डार्लिंग। ओ बा, चलिए। मुखिया जी कते नीक आदमी छलै आ से एहन घर दुआर छै आ तो मरि गेलै। केना मरि गेलै से नहि के आ 200 रुपैआ देने छलियै राशन बनबै लए आ से केना आब हमर बनत आ से नहि के। बाप रे, एहन मकान सब बनेने छै सुन्दर। बड़ा मीटिंग में आज भगवान। माथा खटपच्ची हो गया, माथा हे पच्ची हो गया। भगवान से, अरे चुरी के मुखिया जी अहाँ जिंदा छै यौ? अरे छोटा रे, तो हम मरे कब रे? मरे कब? आय मरेगा तुम्हारा बाप, मरेगा तुम्हारा दादा, हम काहे मरेंगे रे? आय अखनी हम जिंदा रहेंगे। हम तऽ खुद सुनलहुँ, हमरा चुना लाल कहलक हन। चुना लाल कहा? हाँ। बोलिए, आ गेट कौन खोल दिया रे? अहाँके घर वाली के लऽ के गेल हन। मेरा घर वाले को लेके चुना लग चला गया? हाँ। ये तुम पगला हो गया है? आय हमारा बहू ऊपर में टीवी देखता होगा, वो कैसे चली चली जाएगी घर हम छोड़ के? पर विश्वास नहीं है, जाके देखिए घर में है कि क्या है। मेरा बहू चला गया तो चल रहे नहीं, गए। नहीं, चेक करना, हमको चेक करने दो पहले। ठीक है। बाप बाप, तोरी बहनी, मुखिया जी से जीत गए आ चुना लाल करके मरि गेले हन आ तब घर वाली के लऽ के चलि गेले हन। बाप रे बाप, गे बहू गे बाप। की भेल? ये जे बात के डर छलै वएह बात भऽ गेलैया। माय गे my, 7 चोरिये हम बहू के समझाबै छली जे गेट नहीं खोलब, कोई भी जनता आ जाए, किया नहीं आय। आ से देखियौ, ई चूना लाल के एते हिम्मत जे हमरा बहू लऽ कऽ भागि गेल। ओ नहीं तो 7 गो बहू जे हमर गायब भऽ चुकल है, ई 8वां बहू चल आ उहाँ बहू लऽ कऽ भागि गेलै हो। आहाहाहा। कहाँ लऽ कऽ गेलै हन? कहाँ लऽ कऽ गेलै ओ हन? चलि गेल घर पर। अपना घर पर? हाँ। सरवा के छोड़बै नहीं, 3 छोर के भीतर में ढुका देबै, 3 छोर के भीतर में ही। की बुझै उ? की बुझै? मुखिया के मौके लऽ कऽ चलि गेलै। हाँ, पहले गेट लगाबे दिया, गेट लगाबे दिया। की बुझाई है ओकरा? बाप रे बा, गे सुनरी, गे सुनरी गे, हमरा छोड़ के चलि गेली गे। अहाँ एलियै अंगना में इजोर भऽ गेलै। हो अहाँ एलियै अङ्गनामे इजोर भऽ गेलै। राति पड़ै से पहिले धनी भोर भऽ गेलै। हो राति पड़ै से पहिले धनी भोर भऽ गेलै। अहाँ एलियै अङ्गनामे इजोर भऽ गेलै। हो अहाँ एलियै अङ्गनामे इजोर भऽ गेलै। देखियौ देखियौ, अहाँके आबिते मातर देखियौ हमर अङ्गना एकदम खिलखिला उठलै। इएह अहाँके घर भेल ने? हँ, नहि तऽ भम पड़ै छलै आङ्गनमे, भम पड़ै छलै। देखै छियै एहि समय से एकदम मोथा जनमि गेल छलै। अहाँके आबिते मातर देखै छियै मोथो साफ भऽ गेलै अपने मन। एनाहिते हमरा जिन्दगीमे एकदम खिलखिलाइत रहब, खिलखिलाइत रहब, आ हम अहाँके साथे पिलपिलाइत रहब। हे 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 मुखिया जी, तू की बुझानी? अरे हट के रही, बुझानी रे आय, हट के हमरा रही। पता नहीं लगतै? हमरा बहू पर तू छोट कहै छें, तू छोट कहै छें बहू पर रे? आय सरबा बात करबो, सीधे सीधे बात कह देबो। फट फट। अरे बांस किस लिए करिएगा मुखिया जी? क्योंकि हम इससे प्यार करते हैं, मोहब्बत करते हैं। अरे थोड़ी में। हाँ, हमरा बहू से तू प्यार करता है? अब आप कुछ नहीं कर सकते हैं। अरे तोरा से प्यार जो करेगा तो हमरा से बाप के अलुआ ही करेगा। आय मैं उसका से हूँ। बाप के अलुआ से है। धर्म आप पत्नी जी। बूढ़ा हो गया है। ये क्या बोल रहा है लड़का, क्या बोल रहा है? हमारा ये आपका तो पति पत्नी का रिश्ता है ना, मैं मुखिया और आप मुखियान, तो फिर ये प्यार मोहब्बत की बातें बीच में क्यों हो रही है, क्यों हो रही है? ई सही कहै छथिन, जहिना हिनका हमरा से प्रेम है ओहिना हमरो हिनका से प्रेम है। एक दोसर के है, जीत ई गेल की रहे। बाजि रहल छी अहाँ, ई की बाजि रहल छी? सही कहै छियै मुखिया जी। हे देखियौ, देखियौ हमरा दुनू गोटा के दिल एकदम जुट गेल है, जुट गेल है, चम्मू के तरह सटि गेल है। अरे तोरा दिल जुट गया है तो मेरा दिल में क्या हो गया है, क्या हो गया मेरा दिल में? अरे यहाँ के दिल में बिल भ गेल। हाँ, अहाँ बूढ़ भ गेलियै, अब अहाँ के उताव नहीं रहल जे जुआनी में जे छल। शर्मा जो है बूढ़ बूढ़ कह करके हमको भड़का रहा है, बहू के बहू के भड़का रहा है। के ए! बुझै छी? आय, जमाना कितना डेवलप किया तुमको पता है? आय? कितना? 10 रुपया में हेयर डाई का पाउच आता है, उसको मलिया में घोर लेंगे पानी डाल के, हाँ। आ कपार में लगा लेंगे, उजरा के तुरंत कारी हो जाता है। कते देर, कते देर, कते देर, कते देर, कते देर? आय। एक महीना, एक महीना, एक ए महीना, एक चित्रा महीना, का एक महीना। झाटा खेतै, पानि हेतै, अब उ पानि में दहा जात, फेर उजर के उजरे केस रहि जात। दहाने नहीं देंगे, जब यह दहाएगा फिर लगा लेंगे, फिर लगा लेंगे, ताकि हमारी कन्या को पता नहीं लगे कि मैं बूढ़ा हूँ। हम नहीं जेबै आब। अब हट के, अब हट के। किया धक्का मारे छी? आय? किया कि अब ई सड़थिन। यार हाय हाथ के मर्दबा यहाँ के नीक लगै है। हाँ। आय? हाँ। देखियो। ई कोन बात भेलै, ई कोन बात भऽ गेलै? आय? मुखिया जी देखियो, एहि दुआरे यहाँ के धक्का मारैया, कियाकि यहाँ लगबै ओकर कक्का, ताहि दुआरे यहाँ के मारैया धक्का। हटि के रहू। हे, हे। हाँ। हम ओकर श्याम भेलियै, कक्का भेलियै। आय? अरे आब अहाँ श्याम नहि भेलियै, आब हम ओकर श्याम भेलियै। दिल चीर के दे तेरा ही नाम होगा, दिल चीर के दे तेरा ही नाम होगा। ए, इतना छोटा सा दिल नहीं लगेगा हमारे कन्या में, बुझा? हमारे कन्या के लिए मेरा दिल जो पूरा फिट बैठता है, क्योंकि जो है 7.5 फीट के मैं भी हूँ और 5.5 फीट के आप भी हैं। नहीं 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 नहीं, हट के रहू, हट के रहू। अब अहाँ बूढ़ भऽ गेलियै, यहाँ के दिलो आप फोफी फेफड़ा, फेफड़ा फोफी भऽ गेल है। डार्लिंग। हाँ। गुल गई गुलशन गई, गई होठों की लाली, गुल गई गुलशन गई, गई होठों की लाली, अब पालक पनीर छोड़ के काहेला पड़ी है आलू के तरकारी के पीछे? आय का पड़ी हुई है? आय? हाँ, नहीं, हमरा उ नीक लगैया। हाँ, आलू के तरकारी में जान नहीं है डार्लिंग। कोई बात नहीं, हम ओतै रहबै, जाओ। मैं मुखिया हूँ ढोरहापुर का, है ना? अब मेरे पास खाने पीने का कोई चीज का कमी नहीं है। हमरा नहीं चाहिए। रानी बन के रहोगी। हमार नौकरी छोड़ बात इसको, रहेला। इसको छोड़। हट। हाय, हट करो, हट करो, हट करो। देखियो मुखिया जी, बेजा बात भ जाता खनते हम छटपटाबे लगब। बेजाय बात आई हम करबै। रे कर फुटवा हम दूध ले नहिरा के चल गेली कि तू मुखिया से बियाह कइले कर फुटाने का। अरे तोरी के। बहिन के है। आय के श्याम भेली। हमरे साथी अब झगड़ा कर फुटवा। दमकी। तू मार, बियाह मार, करी। मार, मार। बियाह मार, करी। मार। हाथ खाओ की के ससान के बनिया जका। जा जा छिया मुखिया। कहलिए हमर घर वाला पर फुटवा दे त अभी वाला के साथे भाग गेलै। खसुआ देखियो बात ई छलै एक्चुअली में आकरा समझाउ। लाठी टूट जाएगा मेरा है। हम खून पिला दो खून फुटवा नहीं तो खड़का खड़क रही है, बिजली कड़क रही है। नहीं दुर्गा बात पहले पूछो दे आ कनी एक आय। के कहलिए हां? की कहै छी? के कहलिए हां, हमर बहू रह गेल है त ई कहां से आबि गेलै? कहीं नहीं हर गेल छलियै हम। आ देख देखियो एक्चुअली में बात ई छै कि हमरा कहि के हमर बहू नहि गेल छलै नैहरा, बुझलहुँ? ताहि दुआरे मन घबरा गेल छलै। अरे मन इस उछला तरह चल का भऽ गेल छलै। फटीचर आशिक जो है, इसी तरह जो है महिला सबको धोखा देती रहती है, जी। प्यार मोहब्बत के चक्कर में फंसा करके, है ना? एहन धोखेबाज से बढ़िया त हमर बुढ़वे से आइयो। आय। आ, बात समझी, जाओ, आ, बात जाओ। समझी तुम। जाओ जाओ। बात आब समझी। हमर बहू अपने चलि ओहिना गेल। चल जाओ, ओहिना चल देख जाओ। लिया तुमने? हाँ? हाँ? ओइ पर जब खसुआ के हम मार के छे मार दो। जा जा, अब घर में बंद में को का सारा एक साथ धो दिए, धो दिए। भाग के जाए हम तो सब मदार जर भाग के जाए ना, हम पापड़ी वाला साथी। बाजार खस बोले सब पापड़ी वाला, सब पापड़ी वाला जर भाग के जाए, हम सब पापड़ी वाला जर भाग के देवी देवी तोरा तो माफ कर दिया। माफ करियो। अब माफ। अब नहीं। माफ। मुखिया है ना, मुखिया जी देखे है कन चप्पल से यहाँ मारबे त हे। कते बड़का हिमताई वाला बात हेतै। पूरा बात रिकॉर्ड हम कर लिया है, इसको इंस्टाग्राम फेसबुक पर वायरल कर देंगे, हैं जे चुअनल को बहु मारा चपले चपले। अरे हाँ। मुखिया जी जे गलती भेलै ए, से माफ कर मुखिया, दिया। अपना बहू के ए, ए, ए। लऽ जाउ जाउ। बाप रे बाप, हमरा घर लाके जब फुसरा लेला। मुखिया। हमरा घर लाके जब फुसरा चलो लेला। ना, शर्म नहीं होता है? चल रहे हैं। धुतकार के बेला रहा है का मुखिया, मुखिया जी का यह पत्नी हो, धुतकार के बेला रहा है मामूली सी महिला हैं? शर्म की बात नहीं है, हम्म? कान खोल के सुन लो, तुमको चेता दिए थे घर से जो है बाहर नहीं निकलना है, अब बाहर निकल गया चिल्होरिया तुमको उठा के ले गया ना चिल्होरिया। अब नहीं निकलेंगे, चलिए। चलिए। और आप लोग क्या टुकु टुकु ताक रहे हैं, क्या टुकु टुकु ताक रहे हैं का? मुखिया जी के घरवाली को उठा के ले गया गांव के लड़का, मामूली बात हुआ ही? आए केकरो ये सब बात नहीं कहिएगा, नहीं तो हमारे प्रतिष्ठा पर पड़ेगा, समझे? काहे कि हम ढोराईपुर के मुखिया हैं, आ कते बड़का बात हो गया। इस बात को चाप के रखिएगा, नहीं तो बैल हो जाएगा तो फिर अगला बार लोग वोट नहीं देगा, कहेगा मुखिया जी के बहुत छिहत्तरी है। हाँ।